पैसा देलियै तहन पेंशन भेल हँ। अच्छा, कते कते पैसा लागल घूस? पैसा 500 रुपैआ। 500 रुपैआ के ऑपरेटर लेलक? हँ, जे छियै स्टैंडो। अच्छा, स्टेनो लेलक तारडीह, तारडीह ब्लॉकमे। ओना थोड़बाक लेलक, चुपचाप अथी केलक, अहाँ हमरा अथीमे गोदरेजमे घुसा दियौ। ककरा कहतै एहिठाम? अन्धविश्वास छै जे एतऽ कहै छै अहाँ नीतीश कुमारके हम ने वोट देबै, एम एल ए के एम एल ए ने चुनतै जे ककरा हम हेबै। ओ अपन चुनतै जे कोइ मुख्यमंत्री होयत, संजय झा हुए या जे केओ होथि नया चेहराके। तऽ ई सब जे जनता लगमे तऽ काज हेतै तखने ने अहाँके वर्चस्व चलत। जनता लग काजे नहि होइ छै, सोए जीत के गेल फ्लैटमे बैसल अछि। की शुभ नाम भेलै अपने? झा छी हम, शिवशंकर झा। अच्छा, तऽ की अहूँ नीतीशे कुमार पार्टीमे? नीतीश कुमारके एखन बिहारमे रहनाइ जरूरी छै। कनि अहाँ एहिठाम अहाँ कहलियै भाइ मुखिया M L A, M L A जकर पेंशन एतऽ समाप्त भऽ गेलै ओ ककरा कहतै? जकरा वृद्धा पेंशन समाप्त भऽ गेलै, ओकरा नहि भेटै छै, ओ कहतै ककरा? विधायके के कहतै ने, मुखियाके कहतै, आओर ककरा कहतै? तऽ मुखिया जे छथि से गौण छथि, कोनो काज नहि। विधायकके तऽ हम कहलियनि, हमर पेंशन 9 महीनासँ रुकल छल हँ। हम जाइ छलहुँ हँ बैंक, तऽ बैंकमे कहै छल कि जे नहि, अहाँके तऽ पेंशन कहाँ अबैए। तहन हम लगलहुँ एकरा करऽ, तऽ गेलहुँ पंचायत भवनपर। पंचायत भवनपर कहलक जे नहि जाउ, ओतऽ तारडी ब्लॉकपर जाउ, टिया अथीपर। ओहिठाम गेलहुँ तऽ ओ घूस मङ्गै छल जे पैसा लाउ। तऽ हम ककरा कहबै? तहन तऽ हम छी गरीब लोक हमसभ, तहन तऽ किछु पैसा दऽ कऽ तऽ हमसभ काज करबै। तऽ पैसा देलियै तहन पेंशन भेल हँ। अच्छा, कते कते पैसा लागल घूस? पैसा 500 रुपैआ। 500 रुपैआ के ऑपरेटर लेलक? हँ, जे छियै स्टैंडो। अच्छा, स्टेनो लेलक तारडीह, तारडीह ब्लॉकमे। ओना थोड़बाक लेलक, चुपचाप अथी केलक, अहाँ हमरा अथीमे गोदरेजमे घुसा दियौ। ककरा कहतै एहिठाम? अन्धविश्वास छै जे एतऽ कहै छै अहाँ नीतीश कुमारके हम ने वोट देबै, एम एल ए के एम एल ए ने चुनतै जे ककरा हम हेबै। ओ अपन चुनतै जे कोइ मुख्यमंत्री होयत, संजय झा हुए या जे केओ होथि नया चेहराके। तऽ ई सब जे जनता लगमे तऽ काज हेतै तखने ने अहाँके वर्चस्व चलत। जनता लग काजे नहि होइ छै, सोए जीत के गेल फ्लैटमे बैसल अछि। कहब छै जे अपना क्षेत्रके देखतै ओ कहियो नहि हारतै, आ जे ओतऽ बैसल छै असेम्बलीमे बैसल अछि, खूब अपन भत्ता खाइए, गाड़ीपर चढ़ैए, अपन जाइए फल्लाँ यऽ, की हम की सुख अहाँके बुझब? ताहि दुआरे हमरा सबके एखन 1100 रुपैआ कऽ देलक हँ पेंशन, तऽ हमसब ओहीमे खुशी छी। अच्छा, 1100मे प्रसन्न छी? अरे केना नहि पसन्द? 400मे हमरा सबके किछु नहि होइ छल। हँ, 1100 केलक हँ। मास्टर साहबके कहै छै 6500सँ हमरा ई चाही, पुरना पेंशन चाही। आ अहूँ सब भोटेके राजनीति होइ छै पूरा विश्वमे, तऽ एहिठाम हमरा जँ 1100 कऽ देलक तऽ बहुत खुशी खुशी। अच्छा, तऽ तहन ओहि हिसाबसँ तऽ 125 यूनिट बिजली सेहो फ्री भेटल है। आरो तोरी भला ओ 3टा जे केलखिन हेँ, एखन कहै छथिन जे फल्लाँ लाडली बहन कि कोन दिन बहनके सेहो हम देब, एतेक ई दऽ देब। हमरा 1100 देलथि बिजली से दऽ देलखिन, तऽ हमरा तऽ ओहीमे खुशी छी। मतलब ई सबटा फ्री बाँटल जायत, ई तऽ ई भऽ गेल जे सहज एकटा ई टेस्टेड फॉर्मूला भऽ गेल जे वोट अगर लेबाक अइ, चुनाव जितबाक अइ, तऽ जनताके फ्री दऽ दियौ, राजके राजकोष जे छै से एकदम सत्यानाश भऽ जाउ, लेकिन हुनका सत्ता चाही, अहाँ सबके फ्रीमे माल। दिल्लीमे एखन कार 2 पंचवर्षीय केलकै, एखन जे शिबू सोरेन जे एखन जीतल हैं तऽ हेमन्त सोरेन से की कहि कऽ इएह सब लोभ दए कऽ हमरा कहू एकटा, एखने हमरा जनताके केओ एता ओ कह ई शब्द तऽ नहि कहब जे दऽ दै छथिन तऽ ओहीमे खुशी। आब जतऽ भारतवर्ष हमर जाय, हमर बिहार आ गाँव जतऽ जाय, अहाँ 1100मे खुश छी? हम 1100मे खुश छी। जतऽ हमरा एकटा रुपैआ नहि भेटै छल ताहिठाम 1100 जँ भेट गेल तऽ बहुत खुशी छी। लेकिन लेकिन धियापुताके जे नौकरी करैके लेल जाय पड़ै छै, महाराष्ट्र जाय पड़ै छै, बंगाल जाय पड़ै छै, ताहिपर नहि लगैए जे सरकारके सोचबाक चाही जे एहिठाम जे बंगालमे जतेक छलै हँ कम्पनी सब भागि गेलै। एखन ममता बनर्जीके रिजिममे जतेक बड़का कम्पनी छलै सब भागि गेलै। जेनाकि लालू यादवके रिजिममे सुभाष यादव आ ओ एकटा आओर भाय छलै हँ साधु यादव, ओ एक कहै छलै एक छात्र जे पटना मेरा है, तऽ इहोसँ होइ छै कियो। तऽ जनते हमर बेवकूफ छै जे कनिए आयल लोभा देलक 200 टाका कि बस हम वोट दऽ देलियै ओकरा। अहूँ तऽ वएह लोभ पर कहलियै ने जे 400 के बदला 11। ओ वृद्धा पेंशन छियै, ओ दऽ देलक हँ जे वृद्धा पेंशन 60 वर्षसँ ऊपर वाला के लिए वृद्धा पेंशन जहन अहाँके अधिकार भेल, अधिकार भेल। जहन अहाँ कहि रहल छियै हमरा पुरना पेंशन हुए, कतऽसँ देत? सब अपना अधिकार लिए मरै छै। बस एतबी बुझि लिअ जे एखन एन डी बिहारमे जँ एन डी ए सरकार नहि हेतै तऽ कोनो काजो नहि चलै छै। अच्छा, मतलब एहन ई डर किया अइ मोनमे जे किया नहि तेजस्वी यादवके अवसर भेटै, किया नहि प्रशांत किशोरके अवसर भेटै, आखिर ई डर किया अइ अहाँ सभक? अहाँ पहिले काज कए कऽ देखाउ ने। अवसर देबै तखन ने काज कर। अवसर बारे आपको कुर्सी पर बैठा देंगे, आप तब अवसर आएगा तो हमको भी कुर्सी पर बैठा दिए जे हम भी हम कर लेंगे। तऽ मैथिलीमे कहियौ ने, बड़ बढ़िआँ अपना भऽ गेलै। हँ, बात तऽ सही है। हमरो अहाँ बैसा दिअ कुर्सी पर, हम सबके दऽ देब 1500 रुपया पेंशन, ई कऽ देब, ओ कए देब, जतऽ जाय बिहार। तऽ ई सब तऽ नहि एहिठामका छी, तहन तऽ हमरा देलक खुशी छी हम 1100मे। अहाँके 1100 देलामे जे छै से राजकोषीय घाटाके नुकसान नहि होइ छै, आ दोसर 1500 दऽ एतै तऽ राज मास्टर कहै छै जे हमरा 6500 से ई दऽ दिअ, ओ दीदी कहै छै हमरा ई दए दिअ, ताहिमे नुकसान नहि छै। मगर हम जे छी वोटर, ताहिमे नुकसान यऽ अहाँके, ओहिमे राजकीय कोषमे चल जाइए ई करब 800 करोड़ रुपया। जहन भोटेके राजनीति होइ छै तऽ हमहूँ मतदाता छी। बहुत बहुत सुन्दर बात जे जहन फ्रीए विकार भेट रहल छै सब किछु तऽ फेर हमरा सबके किया नहि।